जय मिथिला। टिंकू झा। मिथिलामे जे पूजा पाठ दिवालीमे काली पूजा समस्त समाज हकार दै छथि। भाइ पूर्व मुखिया भाइ बच्चा झा सेहो छथि एतऽ आओर ओ किछु कहऽ चाहै छथि। गाँव समाज मिथिलावासीके 1986सँ पूजा होइए, बहुत जागृति भगवती छथिन आओर धूमधामसँ मिथिलामे बहुत धूमधामसँ पूजा होइए। एहि गाँवमे जे भक्त एतऽ कनैत अबै छथिन आओर एतऽसँ मैया दरबारसँ हँसैत जाइ छथिन। अहाँ सबके विशेष बातचीत सेहो हम दिखा रहल छी। आओर भाइ बच्चा झा छथि एतऽ, पूर्व मुखिया शंभू कका छथि। मैयाके दरबारमे प्रांगणमे एखन देखियौ तैयारी धूमधामसँ चलि रहल अछि। बाँकी बात करै छियनि। हाँ मुखिया जी, हम सबसँ पहिले जय मिथिला टिंकू झा जे ई चैनल अछि तकरा हम बहुत बहुत धन्यवाद दै छियनि आर हुनका आशीर्वाद दै छियनि। सबसँ पहिल बात तऽ जे ई हर साल 1986सँ स्थापना भेलै। 1986सँ लऽ कऽ आइ 2024 तकमे सबसँ पहिल जे छै से समस्त मिथिलावासीके एहि बेलौजा गामसँ काली पूजाके हकार देल जा रहल अछि। आओर सब आदमीसँ आग्रह निवेदन जे सब आदमी बेसीसँ बेसी संख्यामे मैया दरबारमे आबू आओर मैयासँ मंगियन, जे मंगबनि से ई दै छथिन। तैँ सब आदमीसँ आग्रह निवेदन जे अहाँ सब आबू। 31 तारीखसँ 3 तारीख तक अहाँ सबके मिथिला समस्त मिथिलावासीके बेलौजा गाम दिससँ हकार देल जाइए आओर सबके स्वागतके लेल सारा चीजके तैयारी चलि रहल छै। बहुत रंगारंग कार्यक्रम सब सेहो छै। तैँ सब आदमीसँ आग्रह अइ जे सब आदमी बेलौजा गाममे आबी आओर मैयाके सबसँ पहिले मैयाके दर्शन करी आओर मैयासँ जे किछु अहाँ सबके लेबाक हुए, मांगक हुए से मंगबनि, ओ सब किछु पूरा करै छथिन। तैँ समस्त मिथिलावासीसँ आग्रह अछि जे अहाँ सब एहिठमा आउ आओर एहिठामक व्यवस्था सबसँ बढ़िआँ रहै छै आओर व्यवस्थाके अहाँ सब देखियौ। जतऽ कोनो त्रुटि बुझाए जे एहिठमा त्रुटि छै ओ हमरा सबके अहाँ कहू, ओहि त्रुटिके जे छै से हमसब फुलफिल करब। आओर सङ्गे सङ्ग हमसब समस्त ग्रामवासी एकजुट भऽ कऽ मिल कऽ ई मैयाके पूजा करै छी। ताहिमे अहाँ सब आउ शान्त बना कऽ। आओर बहुत सुन्दर मैथिलीसँ मैथिली प्रोग्राम अछि, बहुत सुन्दर भोजपुरी तोजपुरी प्रोग्राम नहि अछि। सांस्कृतिक कार्यक्रम जे अछि से बहुत सुन्दर सुन्दर राखल गेल अछि। तैँ सब आदमीसँ आग्रह निवेदन जे बेलौजा गाममे आबी आओर सबसँ पहिल काज तऽ छै जे मैयाके दर्शन करी, एकर बाद सब चीजके आनन्द उठाबी। आओर इएह बात छै। तैँ अहाँ सबके 31 तारीखसँ 3 तारीख तकके सब मिथिला सम्पूर्ण मिथिलावासीके ई जतऽ तक हमर ई वीडियो अहाँ सब देखब सब आदमीके हकार दै छी आओर सब आदमी आबू आओर एहिठमा मैयाके पूजा देखी। इएह कहि कऽ हम अपन बातके जे छै से अथी करै छी। आओर दोसर अहाँके जे ग्रामीण बाहर जे छथि हुनको? हँ, जे हमर ग्रामीण बाहरमे छथि, हमर भाय पित्ती बन्धु जते जे केओ छथि सबसँ आग्रह करबनि, निवेदन करबनि जे अहाँ सब सालमे तऽ घर नहिए अबै छी तऽ कमसँ कम सालमे मैयाके पूजामे समस्त नवयुवक हमर जते केओ बाहरमे रहैए मैयाके आशीर्वादीसँ सब आनन्द अइ। तैँ हम समस्त नवयुवक जे हमर बाहर रहैए, दिल्ली, कलकत्ता, बम्बई, मद्रास, बेंगलौर, चेन्नई, जतऽ केओ रहैए सबसँ आग्रह करै छियनि जे एहि पूजामे कमसँ कम 4 दिनके लेल अहाँ अपना मालिकके कहियौ छुट्टी लऽ कऽ आउ। आओर छठि तक, छठि पर्व सेहो हमर अहाँके बिहारके जे छठि छै से नामी छै, तैँ अहाँ सब छठि पर्व मना कऽ एकर बाद फेर सब आदमी अपन अपन दिनचर्यामे लागि जायब। तैँ सब आदमी जते केओ हमर बाहरमे रहै छी नवयुवक सब, सब आदमीसँ हमर आग्रह, खास कऽ हम भूतपूर्व मुखिया बच्चा झा, अहाँ तऽ हमरा चिन्हैत हैब जे केओ देखैत हेबै वीडियो से, सब आदमीसँ आग्रह निवेदन करै छी जे सब आदमी मैयाके पूजामे आबी आओर सब परिवार आबी आओर मैयाके दर्शन करी आ मैयासँ मांगि कऽ अपन अपन बाल बच्चाके सब आदमी आनन्दसँ राखी। इएह हमर सबसँ बड़का मनोकामना अछि। जय माँ काली, जय बेलौजा वाली काली, जय राम डिहबार की जय, हर हर महा।